सब्जी लऽ लेब। तऽ ले ने, कथी लेबे आइ? बैगन लेबे कि कोबी लेबे कि टमाटर लेबे कि परोड़ लेबे कि मूली लेबे, की लेबे लऽ ले, कि लौका लेबे आँय? अच्छा, केना छै से कहियौ ने, ई लौकी केना छै, कद्दू? ई? हाँ। ई कद्दू, हाँ, ले ने, 30 रुपया दऽ दही। गे दाइ, गे दाइ, कते महंगाई मौगी के सब्जी छै। कहली ये की भेल? कहली कि जब ई कदुआ तऽ देखै छियै बाजार में 10 से 15 रुपया में दै। मुँह देख ले तो दऽ देतू। बुझियौ। मुँहे देख कऽ, चिकन ठक्की छै ने, मुँहे देख कऽ दऽ देतू। जाउ, कोबी केना छै कोबी? कोबी नहि बेसी, 20 25, 20 रुपया लगा देबो। ले ने, 25 रुपया छलै, 20 रुपया लगा देबो। ले लऽ ले, 20 रुपया किलो। एक तऽ सुखल कोबी लऽ के लेना, अहाँ केना कहै आँय छै कहू कि 25 कथी रुपये? छौ? बुझियौ ई तऽ कोबी सुखल है गे, ई कोबी सुखल है, देखी तऽ तरुआ तर के देबी से बेटा तोरा फट से खा लेतौ। के मैं सुखल, ये हमर दूल्हा जे छै ताजा ताजा सब्जी जे छै देखै छै 15 रुपया 20 ये रुपया। एते नीक बैगन है, एते नीक कोबी है, एते नीक लौका है आ तब तोरा देखाई नहीं दे है। कोबी के ई रेट रखने छियै, कद्दू के ई रेट, हमरा तऽ लागै छै बैगनो। अच्छा, बैगन केना छै बताउ? बैगन? हाँ। अच्छा ले, 15 रुपया लगा देबो। 10 रुपया बाजार में पूछे नहीं छै बैगन, अहाँ की बाप रे, अहाँ तऽ अकरोहर को छै इएह चलते ये अहाँके सुन छिकान ले हमर बात, जे बाजार में जाइ छै खरीदे ला ने, हाँ। ओ सबटा खाद पानि पका रहल छै आ हमर जे सब्जी सब छै सबटा शुद्ध छै, बिना खाद पानि के। ओ यानी कि मतलब अहाँ अपना खेत में उपजाबै अपना छियै? खेती में अपना टाट पका छै, बुझलियै? ये, हर दही वाला अपना दही के खट्टा नहीं कहै छै से पता या कि ना? जे लै के मन हो ताहि तऽ चलते ले अहाँके जे आ नहीं कहली तऽ हँ, छोड़ दही, हमर छक्का उड़ जाइ है, रह के एकोटा घर घुमि के नहीं जाइ है। तऽ सुनू ने, हमहूँ जे भाव में कहलियै हन उहो हम घर वाला के नहीं कहलियै, तें ओ एथिन तऽ खिसियेथिन कि पहिले किया नहीं कहला। कथी? शॉर्टकट में दियौ। कते अहाँ में लेबही? सब्जी। ले कह। कहली कि जे ई जे छै 10 रुपया में हमरा दऽ दिअ आ 1 किलो कोबी लै दऽ के दिअ। भाव कहै छी कि बिना लै वाला? लै के छै तहन ने हम अहाँके तऽ टोकरी 30 रुपया के लौका तोरा हम 10 रुपया में दऽ देब, मुँह बड़ चिकन छौ तोहर। ताइ गे। आइ गे। बुझाइ मौगी के बेचे के नहीं मन छै तें तोरा से। लै के मन नहीं छौ, हमरा बेचे के मन छै। हम कथी घुमा के घर लऽ जाय ला हम बेचे ला निकललियै घर से ये की? जाओ, हम नहीं लेब, हम अपन घरे वाला के बुझलियौ? ककरो बुझलियौ? कहै छियै नहीं फोन छलै कऽ लै के दैला। मन तऽ कैला हमरा बैठे ले गे? अच्छा, कोई नहीं छै बेचारी। लै के मन छल नहीं है ना, झूठो के बैठा देलक, हाथ में 1 रुपया फूटल करी नहीं होतो आ साग सब्जी लै छै जोड़ा बाजार में लिहे, अपन लिहे, खाद पका पानि पका लिहे, खाद पानि में लिहे तू। हाँ, तऽ की आ हमर तू जे एकदम भाव शुद्ध कहबी छै। से भाव में लऽ लेबो, हाँ? कहै नहि छै, अगर माथा पर चढ़ा के बेचै छी तऽ बड़ बहुत तू 5 रुपया बेसी लऽ ले। एना जे कोबी 15 रुपया खन कोई पूछे नहि छै, 20 25 रुपया कोबी बोल दऽ कि हमर देतौ। रुपया कतौ छापि कऽ घर मुँहे वाला देख कऽ दऽ देतौ, लऽ लिहे जो ना बाजार में। जो, जो, नहीं लेके तऽ नहीं ले। फोन करके अच्छा। लऽ लेबै। हाँ हाँ, जो से के कहीं ले जेतौ कह, नहीं छलै लेके तऽ नहीं बैठब जा आ बैठा देला तब कहै 1 रुपया महग ओना दै छी, ओना दै छी। बाजार में 10 रुपया दै है, 15 रुपया दै है, बड़ बाजार में कहीं 10 रुपया 15 रुपया दै हो आ माथा पर जे हम उठा के जब घूमै छियै आ बेचै छियै तऽ ओकर पैसा नहीं लेबा आँय? फ्री में घूमै छियै तऽ हम आ साग सब्जी ले जाय जाय, कोबी लिया, बैगन लिया, मूली लिया, परोड़ लिया, टमाटर लिया, मिरचाई लिया, कदुआ लिया आ साग सब्जी ले जाय जाय। ये एकदम देसी सब्जी छै, अपना खेतक सब्जी, लै जाय जाओ। ए कोबी लिया, बैगन लिया। खाली कनिया, रुकू रुकू। नंगरी काकी। हाँ, कहली। तरकारी लेथिए? कथी कथी तरकारी लायल छियै? देखबै तब ना बुझबै। ला, उठा दै छी। आ, देखियौ। गे दाइ, गे कोबी दाइ। है, बैगन सब्जी है। सब तऽ बड़ चिक्कन है ये कनिया। हाँ, कोबी है, बैगन है, कदुआ है। केना दै छै आ, कोबी? मूली है। कोबी 20 रुपया। ये कनिया, अहाँ तऽ जुगा में भूर करै छी। की भेल? आ ये 15 रुपया कोबी कोई पूछे नहीं है। 15 रुपया आँखि देख के उठलखिन हँ। सएह तऽ हम आँखि देख के किया उठबैया? लै के मन छनि हिनका? हमरा लै के मन छै। अच्छा, लै के टमाटर, टमाटर केना है कनिया? टमाटर नहीं बेसी महग, 30 रुपया है। 30 रुपये? हाँ। आ मुरई? लेबन से? लेबे न करबै जब 15 अहाँके रुपया। बसैलो हँ तऽ लेबे 15 न रुपया है, करबै। लली लिया। 15 रुपये? हाँ, लिअ। अच्छा ठीक है, 2 किलो कोबी तौल दिअ आ परोड़, आरो कथी है? हैया परोड़, परोड़ है, बैगन है, कोबी आधा है। किलो परोड़। परोड़ केना दै छियै ये? परोड़? हाँ? 35 रुपये किलो। दूर जा, केहन छी ये, 35 रुपए किलो परोड़ दै है तऽ कतौ? केना दे है? आइए 20 रुपए किलो नहीं पूछे है चट्टी पर। सबके मन में से आ 20 रुपये दे तऽ किया नहीं लऽ आबै छी? आइ चौकिए पर से उठा के लऽ आउ। आइए कनिया, हम तऽ गांव घर के काकी भेली तऽ हमरो से वएह दाम गाँव लेबै। घर के काकी रिश्तेदारी गेलै अपना जगह, बिजनेस में कोई रिश्तेदारी न। बुझ, अगर बिजनेस में हम रिश्तेदारी करब तऽ 2 पैसा आमदनी कतऽ से होत, कतऽ से हमर घर दुआर चलत आँय? एते तमसाइ छै किया? हम तमसाइ नहि छी, हिनका नीके बात कहै छी। इएह कहथिन तऽ रिश्तेदारी जे हम निभाबऽ लगबै तऽ घर दुआर कतऽ से हमर चलतै, कतऽ से आमदनी होतै 2 रुपया हमरा? अच्छा ठीक है। करू। कहली कि जा बात बात में भूलिए गेली। की? ये कनिया की हमरा गाय बियले है। क्या बियले? हाँ हाँ। कथी बच्चा छन? बाछी। बाछी? हाँ। वाह, खुशी के बात छै, खुशी खुशी हिनका घर में आबि रहल छै। देखियौ पहिल सुनते बार भूलि तैयार गेलियै हो। हम। की? अहाँ लेल हम एगो चीज रखले छी। कथी? खिरसा। खिरसा? हाँ। गे my, गे my, चाची कते नीक छथिन ये। खिरसा हमरा बड नीक लगैया, बड नीक लगैया ताहि खिरसा। दुआरे हम रखले छलियै। खिरसा तऽ हम अपन नैहरो से मंगा के खा ले छियै। हाँ। हाँ, हमरा बड नीक लगैया। खेबै ने देब तऽ? किया नहि खेबै? अच्छा ठीक है, हम लेके आबै छी। जल्दी लऽ कऽ आबथु ने, कनि बेसी के लऽ लियथिन, हम अपन साइयो के देबै, बुझलखिन ना? बुझ खिरसा के बात करे, खिरसा लऽ तऽ हम कतऽ कतऽ चिल्लाइ छियै, आइ कहै खिरसा खेबै, बुझ आँय लऽ के आबथुन चाची, अपन साइयो के हम देबै। गे दाय, गे दाय, गे धोछी के बेटी, तू की जानै छी ई खिरसा खैते नहि तोरा मिर्गी नाही तऽ मरि गेली तू, तब हमर नाम बम्मापुर वाली नहि। ताहि दुआरे तऽ खिरसा दै छियौ, आ कते के घर तऽ हमही उजारले छियै, ताहि दुआरे तोरा देबौ आ तू खैबी आ निपट भऽ जेबी, ताहि दुआरे। हंसनी खिलनी हमरा घर, कननी खिजनी ई धोछी के घर जा। कनिया की मीठ कर छन ना? ये चिन्नी फेल है एकरा सामने में। खाली की? अच्छा। खा लिया ने एतऽ पर। गे my, गे my, कते सुंदर खिरसा छन। आय जब तक हिनकर गाय के दूध के खिरसा बनतै तब तक हमरा दियथिन की? सब अहीं के देब, टेंशन नहीं करू। सब दिन के दियथिन। हाँ। हमरा बड नीक लगे है। ताहि दुआरे तऽ अहाँ लग रख देली है। हम बुझे छलियै कि अहाँ अयबे करबै तरकारी लेके, ताहि दुआरे हम इतना बचा के रख देने छली, बुझलियै ना? अच्छा। हाँ। अच्छा जाइ छी कनि घर खा पे। लिअ, खा लिअ। घर पे जाके खेबै, हाथ गोर धो कऽ, बड़ी काल से घूमै छी, तरकारी उरकारी बेचै अच्छा छी। जाओ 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 जाओ, नीक तरकारी जकाँ- नहि लियथिन। दूर जाओ, अहाँके तऽ भावे बड है, जाओ जाओ। हिनका तऽ ओहने हमर सामान बड महंगा लगै छै। उठा दू। हाँ, घर पर जाके खेबै, हमरा तऽ खिरसा के नामे सुन के मुँह सबके पानि- दे देबै, मुँह में घरो पानि वाला के दे देबै, हाँ, हाँ। ससुरो के दे देबै, सबटा के खिया देबै। अच्छा हाँ, सबके देबै, गेथिया के दे। अच्छा ठीक है, तरकारी लेबै ये। गेधो छी जो ना, खिरसा खाइते घर में सब मरि जेतौ आ सब जरि जेतौ, ताहि दुआरे तोरा खिरसा देलियौ हँ, आ खिरसा खाइते सबके मिर्गी अयतौ, सबके मिर्गी अयतौ। कनिया गेलै तरकारी बेचै लए, लेट भऽ जेतै, एहिसँ पहिले हम चाहै छी बना दियै खाना, से ओ औतै तऽ थाकल थुकल औतै तऽ कहतै बनल बनायल खेतै, तब ने हमरो कनि उन्नत हेतै आ कनियो खुश भऽ जेतै, कहतै कऽ के रखलक हन प्रेमसँ अपन। अखन सब्जी चढ़ल छै, हम सब्जी बना दै छियै आ रोटी बना देतै हमर कनिया। हमरा रोटी बेलैमे तऽ एकदम टेढ़ टूर भऽ जाइए आ नीके नहि लागैए टेढ़ टूर देखैमे, तेँ अपन हमर कनिया बना देतै रोटी, आ ताबे सब्जी बना दै छी। कखन औतै कनिया से नहि कहै, बड लेट भऽ गेलै एखन तक। आबि गेलहुँ हम, किया हमर इंतजार अहाँ करै छी? आँय बुझऽ तऽ तरकारी बेचैमे कनि लेट भऽ गेलै तऽ की करियै, ताहिमे गामे गामे घूमै छियै तऽ कनि लेट भऽ गेलै तऽ आबि कहियो। गेलै? हाँ। ताबे तऽ सब्जियो लचिया गेलै। सब्जी लचिया गेलै? हाँ। अहाँ सब्जी बनबै छी से? तऽ तेँ ने बना दै छी, अहाँके हेल्पे ने कऽ दै छी। कह नीक केली बना लेलियै, आब खाली रोटी बचलै। तब तऽ ने रोटी तब ने उन्नत हेतै, हमहूँ अमर कऽ दै छी। हाँ, अहाँ हमर ये सब्जी बेच जेना दै हम छियै। बाहर जाइ छी सब्जी आर बेचै ला, आ ओना घरमे अहाँ काम कऽ के रखबै, हाँ। दुनू कोइ मिलजुल के काम करबै तब ने नीक लगतै। तब नीक लगतै। से तऽ या एगो बात। हाँ। ई देखियौ ने खिरसा खाउ ने। नहि, हम नहि खाइ छी नेंगरी खिरसा। काकी देलकै, नेंगरी काकी के कहना गाय बियलै यऽ। नहि, हाँ, खिरसा हम पारी नहि बच्चा खाइ। भेलै यऽ, खा लिअ ने। नहि, हम नहि खाइ छी यौ, खिरसा। खा लिअ ने। नहि, कहलियै नहि, नहि। तू जमन से एक नंबर के है के, अहाँ नहीं खाब तो नहीं खाओ। हाँ, तऽ खा लिअ अहाँ। खिरसा लोग खोजने फिरत रहे कि हम केकरा घरे गाय भैंस बियते तऽ हम खिरसा खाओ, लेकिन अहाँ के मन भरल यऽ ने? हमरा तऽ सहिए मे मन भरल। हमरा काहे दिन नहि- कहबो करै छै कि दूगो भूली भैंस पोसि लिअ ताकि ओहि भैंस के हम बियते तऽ खिरसा खाइत रहब, ए, आब लेकिन हम नहि। जाइ छी फुल्ली भैंस पोसै लए। कोई बात नहीं, अहाँ नहीं खाओ, हमरा तऽ बड्ड शौक लागल। हाँ, तऽ देखबे तऽ खाउ। करै छी, हम नहीं से मंगा मंगा खाइत रहै छियै। हाँ, नीक लगै है यौ। तऽ खाउ ने तऽ। खाउ ने। एके बेर मुँह मे लऽ लिअ, खा लिअ, बड नीक लागैया तऽ। बनेबे कर रोटी, पहिले कनि खा लै छी तकर बाद रोटी बनायब, किया? हँ हँ, सब्जियो लचियाल छै, रोटी हमरा नहि होइया बनल तेँ अहीँके कोनो के। अच्छा, आओर कोनो चीज बना दू? रोटी हम बना भातो लेब। चढ़ा दै छी। भात आ रोटी कनि आ सब्जी खा ले। कथी भात? हँ। रह दिन, बना लेबै हम। अच्छा, आओर कोनो काम कऽ दू? नहि यौ, यौ दाइ गे। दे दू माथा। यो नहि नीक मन भऽ रहल यऽ, हम कनि आराम करि लै छी के। यो। जा कनिया, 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 बाप रे बाप, बजबो न करी। कनिया, की भऽ गेलै से नहि के तुरन्ते बेच गेलै, तुरन्ते की भऽ गेलै से नहि के की रे गेल गेल छलै, तुरन्ते लसवा गेलै। कनिया, बाजू ने कनिया, कनिया, ई देखै छियै कनि फोन कऽ के। हेलो। हेलो। बाबा। अरे क्या बोलता है रे? हम झुनालाल। झुनालाल कहाँ से? चुनापुर से। चुनापुर से? हाँ। हाँ हाँ, क्या बात है? हमरा परिवार के अथी भऽ गेलै, आ झक लागि गेलै। आ झट लागि गेलौ? हाँ। कहाँ गेल छलौ तोहर परिवार? सब्जी बेचै ले। तऽ हमरा की कहै छै, कह न। कनि बाबा आबि के देख लीते बाबा। अच्छा ठीक छौ, हम आबै छियौ। सही में बाबा आबै छियै ने? आबै छियौ, आबै छियौ, राख फोन। ए बहुते लटुआ गेल छै बाबा, बजबो ने करै छै एको रत्ती। अच्छा ठीक छौ, राख ने तू फोन। हमरा एकदम घबराहट भऽ गेल बाबा। अच्छा ठीक छौ, राख। ठीक छै बाबा, राखै छी। गनिया, गनिया माई ने, गनिया, गनिया। हट! है कहाँ जा है बच्चा? गाय जंतरिया, गाय मंतरिया, कतऽ बैसल छ गाय छुछनरिया? आ झटैया बाबा, हर साल के। आ चल, आ पकड़, केने छौ? हैया छै बाबा। हे बाबा, हे, हम अपना दिव्य दृष्टि से देख रहल छियौ, एकरा तऽ बहुत बड़का झट लागल छौ, बहुत बड़का झट लागल छौ। हे हे मरला दादा, ए मरला ई नानी, ए तू कहाँ छ? ए तोरा ऊपर धिक्कार छौ। ए तू आ हमरा सहाय हो, सहाय हो हमरा ऊपर। ए एकरा, ए कारनी के देख, ई किया बेहोश पड़ल छै? ए देख। बाबा ठीक नहि हेतै बाबा। खड़ा की भेल? आउ बकारा दे, बकारा दे। ए ए डाकनी, डाकनी, चासनी, तू एना हंसै छै? हमरा चिन्है छै हम के छियै? तू हमरा नहि चिन्है छी कि हम के छियै? ए तोरा तऽ हम अच्छी तरह से चिन्है छी, बहुत अच्छा तरह से चिन्है छियौ, तू के छै? हाँ। के छियै? हाँ। के छियै? उ तऽ हम बतेबो की, तू खुद के खुद बतेबही, खुद बतेबही तू अपना मुंह से बात। हम तू बताबै के छै? बात के छै? बात देखै छी, हुराइट देबो, हुराइट दै छी, बेट सोझे मुंह में दऽ के हुराइट देबो। बात के छै? के छै? बात, बात। हम छियौ निंगरी के बहिन टेंगरी। निगरी के बहिन टेंगरी? निंगरी बुढ़िया जे, ओकरे बहिन छी हम टेंगरी। सब हमरा पता छै। ओ, की करबै बता, की करबै तू? अरे तू एकरा किया परेशान कर? एकरा? एकरा किया परेशान कर छी? देखै छी, तेल पियने छै डंटा में, रात से तरवा से लऽ के मगज तक तरतराबै लगबो। किया परेशान कर? हमरा एतऽ कोई एकरा नहीं मार देह पर सकल किया? तू कतऽ से मारबी? कोई नहीं, कोई नहीं। कियो नहीं पकड़बो। शायद तू हमरा जाय हो। नहि चिन्ह, तू किया एकरा परेशान कर छी? बात। जाय हो, भिखारी तरकारी बेचेला। हाँ। आ, 10 रुपया के तरकारी कत 20 रुपया में, आ, 15 रुपया के कत 30 रुपया में। है? हम कहलिए एगो लौका दे दे 10 रुपया में, नहीं कने देलको छोड़ के लौका? हाँ 10 रुपया में हमर दीदी मंगलको लेकिन नहीं देलको ताहि दुआरे हमर दीदी नेंगरी कहलको जा एकरा ला हम चलि एलियै ओ तो तोहर बहिन नंगरी भेजलको तोरा एकरा नहि छोड़ के हम नहीं जेबो नहीं जेबो यहाँ ला रहबै हाँ हमरा ए, बालक। हे सबटा पता चलि गेलो सबटा पता चलि गेलो हे बौआ हे ए बड़ा ए तू कहाँ छौ ए बाबा ए साहब ए बौआ तोरा पता छौ नहीं बाबा हमारा नहीं पता बाबा कते बड़का गलती तोहर कनिया केलकौ कथी गलती केलकै बड़का बाबा ए नेंगरी बुढ़िया से पंगा ल लेलको नेंगरी बुढ़िया से पंगा ल लेलको तोरा पता छौ नेंगरी बुढ़िया एकरा बैसेलको आ बैसला के बाद तरकारी मोल बना अरे लौकी मंगल को 10 रुपया में से ई नहीं देलको बुझली ताई के चलते वो अपना बहिन टेंगरी के भेज देलको बाप रे बाप ठीक है कि नहीं बाबा ए बौआ ठीक की हेतौ तोरा पता छौ एकरा तऽ हंसोइत के लऽ के चलि जेतौ चल जेते बाबा हाँ विनाश कर देतौ विनाश नहीं छोड़वा नहीं छोड़वा ए बालक बाबा जोर लगले बाबा ए कुछ नहीं कर ए तोरा बलि दे पड़तौ बलि ए जब तक खून की बलि नहीं देबही तब तक तोरा कन्या के नहीं छोड़ सकत खून के बलि ताके छौ खून के बलि बाबा हाँ देबही बलि हो बाबा जे चीज सब ठीक भऽ जाए बाबा ए तोरा चांगुर में से आंगुर हमरा लाबे कदमा कद कर ले बुझला नहीं छोड़ के जेबा तोरा चांगुर में से आंगुर एगो हमरा काटे पड़ती तब गाड़ि केना धुबै बाबा ई काटि लेबै तऽ गाड़ि केना धुबै ए बालक तुरंत राख राख ला ला एकरा अखन हम थकुच दै छी आ के जते के खून निकलतो सबटा ए बाबा तब गाड़ि केना धुबै बाबा ई काटि देबै तऽ ए बच्चा तू गाड़ि धोए पर तू अथी छा हाय एने तोरा बहू के जान जा रहल छौ तू गाड़ि धोए जा बाबा ई काटि देबै तब काम केना करबै बाबा एगो ढेपा मिलतौ हो बाबा मिलतै ढेपा ला ढेपा ला ढेपा तऽ मिलतै ढेपा ला बाबा ढेपा ला आ नहीं छोड़ के जेबा चल मुंह कर उतर आ गैर कर की कहे उतर कर गो हमरा के बाबा एने कर हमरा नहीं हाँ ढेपा पर पात तू कस के नहीं पता छै बाबा पात कस के बदलो क्या दिन से झाड़ा नहीं फिर 4 दिन भऽ गेलै बाबा कब्जियत के शिकायत छौ तोरा तें महकै छौ घंटे देखी तोरा बहू के छोड़ के चलि जेतौ नहीं छोड़ छोड़ के जेबा देबै बाबा हाँ कतौ नहीं छोड़ के जेबा नहीं जेबो नहीं कतौ जेबो छोड़ के जाय पड़तौ तोरा जाय पड़तौ नहीं जेबो छोड़ के नहीं जेबो कतौ शैतान तू हमरा चिन्ह नहीं नहीं जेबो नहीं छोड़ छोड़ दो छोड़ गंदे नाली के कीड़े तोरा गंदे वाला बात सुनेबो तकर बादे तू गंदे वाला चीज सुनेबो तकर बादे तू सुन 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 नहीं जबही नहीं जबही तू तू की बुझै छली तू आगले बाबा हमरा से बढ़िया छ तू है बौआ कहाँ उठै छै बाबा कुछ नहीं तो कुछ नहीं तो ए ए भाग हट हट जा बोल बोला आ आ केहन मन ये मन हल्लुक ये बाबा ठीक भऽ गेलौ हो बाबा ठीक भऽ गेलै बाबा ठीक भऽ गेलै ठीक भऽ गेलौ ना हाँ बाबा ई तऽ कथी करै छथिन अत्ता यहाँ के हम देखै लए आयल छलहुँ हमरा देखै लए हाँ की भेल छलै हमरा से है अहाँके कोइ कुछ दैया तऽ ओ खा किया लै छियै हैं? अहाँके कोइ खीरसो देने छै आयल खाइ लए हाँ तऽ ओ घर पर आबि के खेलियै हाँ नेगरी काकी नगरी काकी हाँ ओकरा बारे में अहाँके पता नहीं है कथी? ओकरा कहै छियै अहाँ काकी, आ उएह तऽ अहाँके जान लै पर तुलि गेल छल। हमर जान लै पर? हाँ। से किया? है, अहाँ से सब्जियो आरके मोल मोलौ केने छल? हाँ, केने छलै, लेबो निकल के बेसी वाला दाम महंगा कहै छी ताहि दुआरे। लौकी कहै छल 10 रुपया में दै दे सजमनि। हाँ। तऽ किया नहि दऽ देलियै 10 रुपया में? ओन ओन से मुँह किया लगा लेलहुँ अहाँ? 30 रुपया के सामान हम ओकरा 10 रुपया में दऽ दियै? तें तऽ कऽ देलक, पेश देने छल। हैं? ओ अपना बहिन टेंगरी के अहाँके भेज देने छल देह पर। गोमिया के हमरा देह पर? हाँ। अहाँ बहुत बहुत ओ तऽ धन्यवाद। शुक्र मनाउ कि हमरा ई बेचारा सही टाइम पर फोन कऽ देलक, ओहि टाइम में हम खालिए छलहुँ। बहुत बहुत धन्यवाद, केहन आदमी से हमर जान बचेलखिन। जाउ। बहुत बहुत धन्यवाद बाबा। ओहन ओहन आदमी से बचे के रहब। गोर लागै छी बाबा। ठीक छै। निके रह, निके रह, जा। बचे के रहब। चल अलिया, जाओ जाओ, कल्याण रहब अहाँ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, केहन केहन गाँव समाजमे लोक सब रहै छै। आब अहेँ सब कहियौ तऽ एहनो एहनो लोक रहैके चाही यौ? आँय, कि ककरो दे अहाँ ककरो पेश देबै? एना नहि करबाक चाही। अरे, ओहो बेचारीके सब्जीमे कोनो पोसाइ होइतै तकर बादे ने अहाँके दैतै, आ नहि देलक ताहिके कारण अहाँ पेश देबै? आँय, खिरसामे अहाँ पेशके दऽ देने छलियै, ओ बेचारी खेलकै आ देखियौ की भऽ गेल छलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन एहन आदमीसँ बचिएके रहब, एहन एहन आदमीसँ मुँहे नहि लगाउ। अरे, जएह कहए उएहमे हँ कहि दियौ, लेकिन एना नहि करबाक चाही जेना एहि बेचारीके साथ केलकै। अरे, गरीब आदमी है, 2 रुपैआ कमाइ लए कतहु जाइ हइ बेचै लए, आ एहि तरहके बात कऽ देबै तऽ ओकर तऽ घर उजड़ि गेलै। आँय, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ओ केने छल बुढ़िया।